नमस्कार, प्रणाम। हम मनोज कामत अपने समस्त मिथिलावासीसँ नम्र निवेदन करैत छी जे सम्बदिया डॉट कॉम चैनलके सब मिलकऽ सब्सक्राइब करू आ बेसीसँ बेसी लोकके सब्सक्राइब करबाक लेल प्रयास करू। एहि चैनलके कर्ता धर्ता छथि भाइ अच्छे आनन्द सन्नी। एहि चैनलके माध्यमसँ हमसभ नव नव समाद, नव नव गीत सङ्गीत आ साक्षात्कार प्राप्त करब। एहिसँ मिथिलावासी लाभान्वित हेता। तेँ अपने समस्त मिथिलावासी अधिकसँ अधिक सम्बदिया डॉट कॉम चैनलके सब्सक्राइब करी। धन्यवाद।